में एहि गीतक परिवेश बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। खास कऽ कऽ चाची सबके कहबै जे हम गीत जे आब गाबऽ जा रहल छी अपने सब बड़ा गौर से सुनियौ, किया तऽ जखन विवाह भऽ जाइ छै, सर ध्यान देबै, तऽ 2 दिन बाद 4 दिन बाद दिन उन भय के बाद 2-4 महीना के बाद 2-4 दिन जब बेटी ससुराल में बसै छै तऽ बेटी खाना बनेलक आ कनिको भेल तऽ बुढ़िया कहलक ऊ, अब ले। जखनिए बुढ़िया कहलक ऊ तऽ बेटी धरेलक माय के फोन, गे माय गे, ले की भेलो गे? ओ बाबू हो, की भेलो? हमर बुढ़िया तऽ कहे ऊ। अब बुढ़िया ऊ कहि देलकै तऽ कोन भारी बात छै, सहबाक चाही ने। शीतल बाबा कतऽ गेलै हो? आ देखियौ देखियौ, आब आब पैसा, जय हो जय हो। धिया के 90% अखन घर में विवाद होइ छै तऽ ससुरारि के जे कनिया के माय बाप होइ छै, दुल्हन के माय बाप, हमरा बेटी के एना कहत, ले भऽ गेलै आब ड्रामा शुरू। नहीं होबाक चाही। हमरा मिथिलांचल के ई संस्कार नहीं है बाबा। अपन धिया के वास्तविक बात है, बेटियों सबके सोचबाक चाही कि जे पिता अपन तन मन धन से सब कुछ समर्पण कऽ कऽ एतेक नीक वातावरण व्यवस्था में हमरा पोसलक पालक, आ जखन हम ओतऽ जाइ छियै तऽ 2 दिन में चूली ढनमना जाइए। सोचबाक चाही। आओ सबसे पहिने ओहि धिया के की शिक्षा होबे के चाही, खास कऽ कऽ हमर बाबा कहै छथिन। मिथिलांचल के बाबा अपना बेटी के कहै छै कि गे बेटी, याद रखी है कि जहिना हम मान सम्मान भऽ कऽ तोरा आइ विवाह दान करे छै जा रहल छियौ, ओहो ठाम जाकऽ हमर ई पगड़ी के लाज रखी है। आओ एक अंतरा अपने के सुनाबी कि धिया जई है ससुर के दलान गे, धिया जई है ससुर के दलान, बाबा के पाग रखी है। बेटी जई है ससुर के दलान, बाबा के लाज रखी है। बेटी जई है ससुर के दलान, बाबा के लाज रखी है। जय हो। क्या बात है? एतबे नहीं है, हमरा एहिठाम तऽ बहुत संस्कार है कि बेटी के विवाह में तऽ जखन विवाह करै छियै एहिठाम मिथिलांचल में, ए भैया ए रुक, तऽ कम से कम गांव समाज के तऽ 2-4 गोटे जरूरे रहै छै। आ हे भगवान, टाउन में जे होय टाउन में बियाह तऽ अहाँ सब पता नहि बराती तऽ जरूरे गेल है बियाह में, देखने छियै हो मन ओतऽ जे होइ छै कथी कहै छै ओकरा विवाह भवन सब, गिदहरनी के तऽ नामे पता छोड़ि दियौ, आ मरबो भगवाने भरोसे लटकल रहै है। ई सभ्यता विधि व्यवस्थे खत्म छै एकदम से। लेकिन मिथिलांचल के धिया के बाबा ई नहीं कहै छथिन, हे बेटी एहिठाम से जइए है, ई नहीं कोई कहो कि केहन खानदान के चलि एलैए, अपनो नाक कटबैया हमरो इज्जत गमबैया। तैं बाबा बड़ा सम्मान से अपन धिया के कहै छथिन कि बेटी हे गे बाभन हाथे तू सब सोज बाभन हाथ बेटी सब सोज उठी है, बाभन हाथ बेटी आंगन बहार बेटी सबके जगबी है। आ ओहि के बाद की करी है तो सबसे पहले जाकर सास ससुर के जाकर प्रणाम करी है। ए भैया रुक है, हाथ उठाओ तो भाई साहब केकर केकर धिया पुता सब प्रणाम करे। उठा के गिरा लेल के देखो छो, हम पहिने बुझै छियै। अच्छा अपने धिया पुता के हाथ उठाओ केकर भोर से भोर उठा के गोर लगैया सीताराम। ई मिथिलांचल के परंपरा नहीं रह गेलै। शीतल बाबा तोरे गाँव में छियो, अहीं गाँव में नहीं, हमरो एहिठाम, हमरो एहिठाम ई विधि व्यवस्था सब खत्म होबऽ जा रहल है। लेकिन खत्म होके होते कि अब देखबै अखन दुल्हा एतै परछन लगतै, आ परछन होते तऽ डीजे वाला कोन बजेतै, एके रात में चांद पर हम ले जइबो का, आ वही गीत से परछन होते। झूठ कहै छियै? आम बहु बियाह हेतै तऽ ओहिमे की कहतै, केला के थम पर ले। ई संस्कार हमरा मिथिलांचल के नहीं छै। तैं अपन अपन धिया के बाबा के सिखबाक चाही कि बेटी जाइ छै तो कम से कम सास ससुर के प्रणाम जरूर करी है। तोरा अपन संस्कार मान सम्मान गुमान सबटा चीज बढ़तो वैसे तोरा। आ लोग कहै छै कि प्रणाम करे में आशीर्वाद में ताकत नहीं छै, कनी कऽ के तऽ देखियौ, कऽ के देखियौ, साक्षात प्रमाण कहै छी परिवारक विधि व्यवस्था बदलि जायत अहाँके। कम से कम छोट छोट धिया पुता के सब गोटे सिखबाओ कि अपना से बड़ बुजुर्ग के। आब तऽ होइ छै हे डैडी प्रणाम, ठौनो तक गो हाथ पहुंचे कि नहीं, कोई ज्यादा झुकेंगे तो हमारा पीछे वाला बेल्ट ढीला हो जाएगा। ले ई नहीं होबाक चाही। तैं आओ धिया के संस्कार होबाक चाही कि कि बेटी सास ससुर के करी है प्रणाम। एक बार सब कोई हाथ उठा कर अपन संस्कृति के लेल प्रेम से बोल दे मिथिला धाम की। आधे गोटे कहै छियै की बात है? ओ भैया हो तू स्टैंड लगेने छह की बात है? नहीं नहीं एक बार हाथ उठाए दहो, एक बार हाथ उठाए दहो तो हो सब गोटे मिल के एक बेर ले अपन संस्कृति के लेल, अपन माटी के लेल, अपन पानी के लेल प्रेम से बोल दो मिथिला धाम की जय। आहा जय हो। कि बेटी सास ससुर के करी है प्रणाम। माता बहिन अहाँ सब विशेष निवेदन, बाप के बात नहीं माने है बेटी, लेकिन मैं के बात तो जरूर मानते हैं। कि सास ससुर के करी है प्रणाम, बाबा के लाज रखी है बेटी, ससुर के दलाल, बाबा के लाज रखी है, दिया गई है ससुर के दलाल, बाबा के लाज रखी है। छल हमर नेहोरा कि अपन अपन धिया के सिखाओ। ओना अमेरिकन संस्कृति तऽ आइए गेलियै, चढ़ि गेलियै माथा पर। अपना हिया तो अपन जे बेटा के बियाह कल हो तो लहंगा का हजार के लेल हो, अब बजबे न करबो। ई लहंगा सब जे है, पश्चिमी सभ्यता वाला है। ओना कन्यादान अखनो साड़ी में हो। तू गरीब के बेटी छे, विधायक के बेटी छे, तू हुआ दे है तो डरिए ना, बुढ़बा बजतौ ना टीकी पकड़िए, टीकी छ ना पुतौ सुनैत है त तोरो हम कुछो नहीं कहब। आओ आइ काल्हि विधि व्यवस्था के एकटा अंतरा अपने के सुनाबी कि धिया जई है ससुर के दलान, बेटी जई है ससुर के दलान, माथा उघार रखी। धिया जई है ससुर के दलान, माथा उघार रखी है। सब ई बुढ़बो सब कहै छ न एखन एकरो मन से कनि हमर पुतहु जे है से कनि कनिया है मोटका साड़ी नहि पहिने। झूठ कहै छियै? एक एक 50-50 हजार के बुढ़वा साड़ी खरीद के लाइतो पुतहु के देतो, कनिया लोग सब हंसो ना कहते फरना बाबू के पुतहु छ। हे भगवान, ए तो बेटियों वाला सबके आइ काल्हि के बड़का बड़का नाम भऽ गेलैया। सबसे पहिले कहते हे गे बेटी ससुराल जे जाइ है तऽ सबसे पहिले की करी है कि बजतौ जे बुढ़बा तऽ टीकी झुकै है, बजतौ जे बुढ़बा तऽ टीकी झुकबी है। आ सास जे बजतौ तऽ सीधे चिबै है, ला तोरा बकरा के खा जाओ। इएह सब गाली दै छै, कला हंसै छौ, झूठ कहै छै। सास पुतहु के झगड़ा देखने छ? यूट्यूब पर तऽ भरल है, यो कहो यूट्यूब पर भरल है। झोटा पकड़ के हो बाबू रास्ता तक घिसिया के लाल बुढ़िया के, चल तोरा देखबै छियौ, चल तोरा देखबै छियौ। हो बाबू कोन डरामा ठाढ़ भऽ गेलै कि बजतौ जे ससुर तऽ टीकी झपबी है, बजतौ जे ससुर तऽ। हम जे कहै छियै तऽ बाबा ओहिना घुरि जाय। बाबा ई नहि बुझबै कि हमरे कहैया। आइ काल्हि जे विधि व्यवस्था प्रत्येक गाँव में, हमरो गाँव में होइ छै एहन। अब ई नहि अहाँके गाँव में कहै छी तऽ अहींके कहै छी, सब ठाम देखै छियै। बाप रे बाप, शीतल बाबा झगड़ा जे होइ है सास ससुर सबके, राम राम। बुढ़वा के टीकी ओना हिनकर टीकी सेहो मजबूत छै कि बचतौ जे सास तऽ हकै हे बात, बचतौ जे सास तऽ हकै हे बात, बचतौ जे सास तऽ। आ बेटी है अपन शान गुमान नहीं गिरबी है, अपन झुकने दी है गुमान। सास ससुर के चलान करी है, कनको कहतो तो चलान कह दी है, डरी है ना। ई विधि व्यवस्था है, हम झूठ नहीं कहै छी। आइ काल्हि माहौल में जे देख रहल छै कि सास ससुर के करी है चलान, माथा उघार रखी है, ससुर के करी है